ए 2 ग्राम कए देलक? हँ। अच्छा, तऽ फोन एलै, फोन एलै। हँ, हेलो। 1 ड्राम तऽ बुझियौ 2 ड्राम खा जाइ छै। हेलो। नहि, अथिये जनेसँ। सब अखन चीज धरिमे- जने से करि कर दे। ई सब जने से होइ छै? अपना ई आयल 1 घंटा अखन एलै, एतै आ जने से सब। एहिमे धानो होइ छै? धान करि कऽ तब तब धान कोबी। काटि केलियै ने। हँ, तब कतरनी धान होइ छै। कतौ नहि काटि कऽ तऽ बारी करै छै? हँ। ए। 15 मन, 3 कट्ठामे 15 मन धान। हँ, भेल ए, 3 कट्ठामे 15 मन? हँ। 5 मन कट्ठा। ठीके कहै छै। आ ताहिमे हैया बारी। आब जेना आब कोबी एहिमे खतम भए गेलै, तऽ आब आब कथी एहिमे देबै? बोरी लगेबै, वएह साग लगेलियै। ए, बोरी आ साग। हँ। खाली कहियो नहि रहै छै? कहियो नहि। नहि। नहि, कहियो नहि। आब अखाड़ेमे खाली हेतै, सबटा जोति कऽ फेर धान रोपबै। धान तऽ धान कोन कोन धान बढ़िआँ होइ छै? कतरनी रोपियै। कतरनीए। अथी कामछी रोपै छियै। आ एकटा बात, एहिमे मौसा साग नहि करै छै? मौरसो साग छिटने छियै आ मौरसा? अथी हम अथी पटुआ साग। आ अथी अर्रा पटुआ? आरो पटुआ हे बुनलियै और जनमलै यऽ। तऽ अर्रा पटुआमे आ ई मौसा सागमे कोन महग छै? कोन महग छै? 80 टका, 50 टका पौए बेचलियै। अरे हँ। बाप हँ। तऽ बाड़ीमे तऽ बढ़िआँ फायदा छै। हँ, सहिए मे अथी उ तोरियो साग। आ वर्षा से गेलै आ तब अथी मौरसा मुलको महग भेलै, 50 टका पौए बेचलियै। अच्छा, नहि तऽ नीक छै, नीक बात। हँ, देबू रे। हँ। बाड़ी- बढ़िआँ फायदा छै। बढ़िआँ फायदा छै। आरो ये